आ पुरुष छै दुएटा आ ओहो पुरुष वृद्ध छै, बूढ़ छै, झुनकुर। तऽ नारद जी सोचला जे हम ब्रह्मचारी बाबाजी आ हम बाबाजी ब्रह्मचारी वैरागी भऽ कऽ स्त्री में किया जाय, केओ टोकि देता हमरा? नहि नहि, ब्रह्मचारी बाबाजी के जते छिप के रहक चाही ओते बढ़िया छै। नारद जी अपन पैर पीछा केला, वापस भऽ गेला। तऽ नारद जी जे वापस जाय लगला, ओ जे युवती स्त्री रहथिन ओ देखलखिन नारद जी के, ओ नहि चिन्हलखिन जे ई नारद छै, ओ साधु के देखलखिन, साधु भेष। आवाज देलखिन, भो भो साधु क्षणम तिष्ठ मत चिंता विनाशया। साधु बाबा, साधु बाबा क्षणम तिष्ठ, अरे तनिक रुकू रुकू साधु बाबा, साधु बाबा, अरे अहाँ के दर्शन मात्र से दर्शनम तब लोकस्य सर्वथा गहरम परम। हे साधु बाबा, हे संत बाबा, अहाँ के दर्शन मात्र से पाप ताप संताप दूर भ जेतै, हमर जीवन के जे कलेश छै, रोग छै, पीड़ा छै, सब दूर भ जेतै। तच्छा प्रेम से बाजू ने संत भगवान की जय। संत जे छथिन ना, संत के दर्शन, संत के दर्शन वंदन स्पर्श महान फलदायक छै। संत तुलसी बाबा कहै छथिन रामायण में जे बिनु हरि कृपा मिलै नहीं संता। जहन संत के कखन दर्शन होइ छै यौ, तऽ जहन भगवान के कृपा होइ छै तऽ भगवाने के रूप में संत भगवान पधारे छथिन। संत कहू तऽ भक्ति महारानी कह लगलखिन, हे बाबा अहम भक्ति रीति ख्याता इमौ में तनयो मतो ज्ञान वैराग्य नामनो काल योगेन जर जर, काल योगेन जर जरो। हे नारद बाबा, हमर नाम छी भक्ति। जहां नाम कहलखिन भक्ति कि नारद बाबा तऽ दर्शनी अपन बीना के रखलनि आ साष्टांग प्रणाम केलनि, जय हो भक्ति महारानी। किया तो भक्ति मैया तो साक्षात भगवान कृष्ण कन्हैया के पट्ट रानी, भगवान कृष्ण के अर्धांगिनी। किया तो भक्ति के बिना भगवान नहीं भेटै छथिन। तो कहलखिन जय हो भक्ति, जय हमरा में भक्ति है। नारद बाबा मन में सोचै छै तो तैना हम श्रीमन नारायण श्रीमन नारायण नारायण हरि हरि, ई जे बारंबार वर्णन कऽ रहल छथि गुनगुनान, बिना भक्ति से नहीं। तऽ आइ तऽ नारद जी के साक्षात भक्ति भेट गेल। और ई जे ज्ञान और वैराग, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर के ही अंश। भक्ति महारानी कहलखिन नारद बाबा हम की कहू, देखू ई वृंदावन के विडंबना, जे हम उत्पन्न तऽ भेलहुँ द्रविड़ में, हम नमहर भेलहुँ कर्नाटक में, सम्मानित भेलहुँ गुजरात में और जीर्ण भेलहुँ महाराष्ट्र में। आब ई की कहलखिन जे उत्पन्ना द्रविड़े साह। द्रविड़ किनका कहबै? भागवत के भाषा में एक द्रविड़ क्षेत्र छै, द्रविड़ कहै छथिन हम द्रविड़ में जन्म लेलहुँ। द्रविड़ माने हृदय स्थल। भक्ति महारानी के जन्म कतऽ होइ छै? कान में, नाक में, हाथ में नहीं, हृदय में। भक्ति महारानी हृदय में। तऽ कहै छथिन उत्पन्न द्रविड़ में भेलहुँ, वृद्धि कर्नाटके गता। हे नारद जी हम बढ़लहुँ। जन्म यदि भेलनि हृदय में भक्ति महारानी के तो ओ बढ़ै छथिन ने, जेना छोट बच्चा घर में जन्म लै छै तऽ धीरे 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 नमहर होइ छै। तऽ केना नमहर होइ छै? ओहि बच्चा के दूध नहीं पियबियो, ओहि बच्चा के लालन पालन नहीं करियो तो बच्चा बढ़ते कि जय सीताराम। तहिना भक्ति महारानी यदि जी हमरा अहाँके हृदय में जन्म लेलखिन है, तो ओहि भक्ति महारानी के हम अहाँ भोजन करबियन कथी? तो भगवान के कथा, भगवान के नाम एहि कान के रास्ता से, कान के रास्ता से हृदय में भगवान के नाम और कथा जेतनि ना, तो भक्ति महारानी रिष्ट और पुष्ट जवान भ जेती। प्रेम से कहियो ने राधे राधे। आ जहन भक्ति महारानी रिष्ट पुष्ट जवान हेती तो तहन हुनका दू संतान हेतनि, ज्ञान और वैराग। भक्ति जहन हमरा अहाँ के है तो भक्ति के द्वारा ज्ञान होइ छै, ज्ञान उत्पन्न। ज्ञान माने भक्ति के पुत्र। आ जहन ज्ञान भेलै तऽ महानुभाव वैराग्य उत्पन्न होइ छै। वैराग्य माने जे ई संसार असत्य छियै, हम असत्य छी, ई सब देख रहल छियै जे मेला, दुकान, घर दुआरि, समाज, बस बने के बरमाला देलनि, अंतर ध्यान हो गेल। भक्त के कल्याण के लेल सदैव भगवान रहै छथिन। तऽ आइ ओ नारद जी के ई प्रसंग जे सुना रहल छी, नारद जी वृंदावन में, मधुबन में ओ भक्ति महारानी के देखलखिन दुर्दशा, ओ ज्ञान वैराग्य वृद्ध पुत्र के पराल। तऽ नारद जी के मन में भेलनि, हे मैया, अहाँ चिंता नहीं करू माँ भक्ति, अहाँ भगवान श्री कृष्ण के स्मरण करू। यदि जीवन में बहुत विपत्ति आबि जाय, जीवन में होइ छै कखनो काल के अनुभव केने हैब या करब जे कखनो एहन समय आयत जे चारू कात अहाँके अंधकार बुझायत, जीवन के मार्ग में एकदम उलझन, पारिवारिक उलझन, सामाजिक उलझन में पड़ि जायब, कोनो अहाँके कल्याण के मार्ग नहि भेटत। तऽ ओहि समय में आत्मविश्वास धैर्य धारण कऽ कऽ केवल भगवान के सहारा लिअ, भगवान अहाँ के हाथ पकड़ि कऽ आ ओहि अंधकार रूपी नगरी से, उस समय से अहाँ के पार कऽ देता भगवान। प्रेम से बाजू ना भक्त वत्सल भगवान की। जीवन में जहन विपत्ति आवे, जीवन में संकट आवे, तो संसार के तरफ नहीं दौड़ी, भगवान के तरफ दौड़ी, भगवान के तरफ, भगवान बचेता यो। आए भगवान भक्ति महारानी नारद बाबा के चरण पकड़ के तो नारद बाबा उपदेश देलखिन, मैया भक्ति, अहाँ तो भगवान के पट्टे रानी छियन, अहाँ क्या चिंता कर रहल छी? श्री कृष्ण चरणाम भोज स्मर दुखम गमिष्यति। अहाँ भगवान कृष्ण के नैया के स्मरण करू, भगवान के नाम के आराधना करू, भगवान अहाँ के विपत्ति के हरण कऽ लेता। प्रेम से बाजू भक्त वत्सल भगवान। नारद बाबा प्रतिज्ञा लेलनि जे ज्ञान वैराग्य के स्वस्थ करबै। तऽ नारद बाबा की केलनि, तऽ ओ ज्ञान वैराग्य जे वृद्ध रहथिन हुनका कान में बड़ा जोर से शंख बजेलनि। जे शंख बजले बजला से की होइ छै? शंख बाजा काल भागे। तैं घर घर में शंख बाजक चाही। नित्य यदि घर में शंख बजायब, नित्य यदि घंटी बजायब, नित्य घड़ी घंट बजायब, तऽ अहाँके घर में अहाँ काल नहि आबि सकैया, अहाँके घर में अशांति नहि आबि सकैया, अहाँके घर में दरिद्रता नहि आबि सकैया, अनेक प्रकार के आपत्ति विपत्ति नहि आबि सकैया। क्या तऽ शंख साक्षात भगवान के स्वरूप छियै। तैं घर घर में शंख के उद्घोष हेबाक चाही। हम अहाँ प्रतिज्ञा ली जे नित्य दिन शंख नहि बेसी काल पूजा कयल हुए, शंख तऽ फूकल हैत ना, रोज भोर साँझ शंख बजाबी, नित्य घर में मैया के कहियन घंटी बजाबी, ओहिसे दरिद्रता दूर होइ छै आ लक्ष्मी मैया के आगमन होइ छै। तऽ तैं नारद बाबा शंख बजेलनि, तैयो ज्ञान वैराग्य के चेतना नहि भेलै। वेद के पाठ केलनि, वेदांत के पाठ केलनि, तैयो ओहि ज्ञान वैराग्य के ज्ञान वैराग्य एक बेर जोर से हाफी लेला आ फेर अचेत मरना असन जोर जोर से सांस लऽ रहल छै। नारद बाबा बड़ा चिंतित भऽ गेला। नारद बाबा जे चिंता चिंतित भेलखिन ना, ओही समय में आकाशवाणी भेलै जे व्योम वाणी तदैवाहुन्नारिषये खिद्यमामिति उद्यमः सफलस्तेयं भविष्यति न संशयः। हे नारद बाबा, उद्यम कयल जाय, उद्यम करू, सत्कर्म करू। एहि ज्ञान वैराग्य के कल्याण सत्कर्म के द्वारा हेतै। नारद बाबा जी आकाशवाणी सुनलखिन, पुछलखिन जे सत्कर्म की करी? तऽ कहलखिन साधवा साधु भूषण। हे नारद जी, ई अहाँके केओ साधु सुनेता, कोनो साधु लग जाओ। अरे नाम कहि दैतथिन ना, बात भऽ गेलै गोलमाल। महानुभाव, आकाशवाणी भेलै, ठीक छै, बढ़िया भेलै, लेकिन कहि दैतथिन ना फलना बाबा लग में चल जाओ, या फलना शहर में भेटता, फलना मंदिर में भेटता, फलना डॉक्टर लग में चल जाओ, अहाँके बीमारी दूर भऽ जाए। किनको बीमारी लागल है आ हुनका समाज कहन जे अहाँ डॉक्टर लग, फलना डॉक्टर लग। अरे कोन डॉक्टर, नाम कहबै तब ने, संसार में तऽ अनंत डॉक्टर छै।